धमाकेदार वीडियो लेके आबि गेल छी। वीडियो के पूरा देखियो और अच्छा लगता तो लाइक शेयर कमेंट कर दियो आ चैनल के सब्सक्राइब सेहो कर दियो। तऽ अब वीडियो के शुरू करै छियै। की गे दीपाली, कतऽ जाइ छी गे? जाइ छी नहाबै ला शैम्पू से। सब दिन साबुन से नहाइत रहियै, शैम्पू से किया गे? आबै छै राजा जी टेम्पू से। ओकरा बाद की करबिही गे? भर मन सैया से प्यार करब। तकर बाद की करबिही गे? कसब जवानी कलमू से। किया किया गे, तोर सैया घर पर नहीं हो सकी? बहुते दिना से सैया रहई दिल्ली। तोर सैया घर में होतो तब की की करबिही? दिन दुपहर में लगैबह कीली। ई तऽ सब बुझे कि घर वाला होतो तऽ किल्ली लगेबे करबी दिन दुपहर। ओकरा बादो कुछ करबी की? हवा भरैबै ओकर पंपू से। की कहली, नहीं सुनलियो, फेर से कही तऽ। हवा भरैबै ओकर पंपू से। हम सुनै छलियै खुशी यादव छियत रहे, तू तऽ ओकरो से बड़का छियत रहे छी गे। हवा भरेबी पंपू से, अगर तू जब फटलो कि ने तऽ सैया के भाल पीनो उड़ि जेतो, अब तकर बाद भरबैत रहिए।